बाप रे बाप, कथी कहैत रहै छै घरमे घुसिया कऽ आँय? पूजा पाठ के सामान हम ओरियाबैत ओरियाबैत कते परेशान भेल छी आँय? आ टिरिकिया पिरिकिया या ठकुआ जे बनतै ताहि लए चूल्ही तैयार केने छियै? नहि, मट्टी तऽ लेबे नहि करले तऽ बे कथी चूल्ही बनेबै? देखियौ देखियौ तब ने हमरा अथी बुझाइत रहै है अहाँ पर आँय? अभी ई बात कहै छियै देखियौ। कनिया, चूल्ही के माटि नहि अनबै? चलू ने, देखै छियै रौद बितल जाइ छै। ये काकी, अहूँ तऽ छी पिछुएले आदमी आँय? एते लेट के अहाँ चूल्ही के माटि देबै लबै लए, चूल्ही पारबै? यौ की कहू, अंगना में आरो काज छै ने, ताहि दुआरे हम काज में लागि गेलियै, बुझलियै? चलू कनिया, जल्दी। चूल्ही सुखतै कहिया? कहिया सुखतै? अरे सुखि जेतै, अहाँ कैला चिंता करै छी? सब चीज के ओरियान भऽ जेतै, बुझलियै? सबसे पहिले लोग जे है चूल्ही के माटि लबै है, चूल्ही पार के रखै है, तबे चूल्ही सूखि के टाइट भऽ गेल तब जाकर जे है विधवा के सामान औंटियो। आब हम सब सामान से औंटियाबै छियै आ चूल्ही के व्यवस्था नहि भेल है। जाइ छियै। हाँ, चलू कनिया, जल्दी सिन चलू। जल्दी जाओ। चलू चलू। अहे ओरिया का दे पानी में टप, बुझली कि नहीं? कनिया, सबके चूल्ही बनि गेलै, बुझलियै? अपने चूल्ही नहि बनलै हन। की की हमरो नहि आबै छै माय बनबै चूल्ही, अहें बना देबै। अच्छा ठीक छै, बना देब, बुझलियै? पहिले माटि लऽ जायब तब ने। की कहै छी, आइ अङ्गने घरसँ नहि फुर्सत भेलै। हाथ कनि बचा कऽ राखू ने, जल्दी जल्दी लऽ जेबै तब ने। से कहू, करू ने कनि बढ़िआँसँ, हमरा करलो नहि होइए। की कहै छी? चुगला करे चुगली बिलैया करे म्याऊ, चुगला करे चुगली बिलैया करे म्याऊ, आ चुगला के टिकी हम नच नच खाओ, चुगला के टिकी हम नच नच खाओ। आ जाइ छियै पोखरि भीड़ के देखै लए, जाय कि छठि के समय आबै है कि पोखरि भीड़ पर भरल रहे है माटि कोरे वाली हेलो, सब। जल्दी जल्दी उठाओ। ई देख, हाय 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 हाय, तू हमरा भीड़ पर किया माटि कोरे चाहे हाय? तऽ कथी भए गेलै भीड़ पर माटि खुनल? तऽ सरकारी छै, कोनो अहाँके बाबू के लगल है? जा जा, ई सरकारी है कि हमर है भीड़? ए, हमर है। एलै हन डिरियाइत, एलै हन ठहियाइत, एलै हन। कथी ने डिरिया जाइए? किया नहीं ये हैं? ककरो भीड़ पर माटि खुनबाक हैं? तोरा छोड़ देता कोई? रे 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 मोटका, चल हट, चल हट। धक्का लगे केना के कहू तऽ? चल हट। सब्जी ढा जे छै से ई बौना कतऽ से उठका ले के रे, बच्चा के धक्का देलकै छिनका। ढकलबै नहि, ढकलबै नहि हैं? हैं, देखै छी लाठी, देखै छी हैं? देखै छ तोरा हम, देखै छ लाठी, देखै छ हैं? ककरो जे रात में अथी करबा हँ, तोरा तो हम छोड़बो नहि। तोरा छोड़ देबो। है है है। तोरा छोड़ देबो। है है, छोड़। देखे देखे। छोड़। बुढ़बा के जबरदस्ती है। छोड़। ठौरा जे करे। छोड़ भाई। कनिया मनिया के जे करे है। कनिया मनिया, कनिया मनिया। कते चलो। गर्मी देने है, कते। चलो। पथिया लऽ लऽ कऽ, लऽ लऽ कऽ। है हट। पथिया लऽ लऽ कऽ। बट बट भट भट करे है। बड ई सब सुने, एकरा सबके की बुझाय? माटि ले ई झगड़ा करे है। तोरा झगड़ा के पूरा हमर खून लेलक। चल चल आय ने गाँव में ला जाकर हम पंचायती नहीं बैसले तब हमरो कहिए। पंचायती में चल। आ माटि माटि उठाओ, ये माटि उठाओ। माता, हमरा गाँव के हाथ धरे। माटि उठा के लऽ चल। आइ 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 बेला जा, ए तोरा शरम न भेलो रे? रे बेशर्म, हमरा गाँव के तू हाथ के धोलली? ए, उनके एला तो उनके दमकत ने दमकत बेसी काबू भ गेलो तोरा। दमकबै नै, दमकबै नै, केकरो बाप के हई पकड़ी के सब भीड़ के खाइ देबै, खाइ तोहरी देबै। मजा, तोहरी मजा हाय। तोहरी अखन से ई नौटंकी करे है, बाबा के माटि नहि तोरा दे। ठीक है, हुआ नहीं, तोरा मजा। हे तोहरी बाप मजा रे। तू हमरा भीड़ पर का गोबर के उधसबे? की भेल यौ? या गाल में दांत हवे गेल कौ के दादी, दादी अकर माय। हेलो, चलू। माय धो दियो। चलू ने रहब। और राना माय के कह दियो जे एकरा नीक न होतै। एक जन्म जे कल तऽ बंठा भऽ के रहि गेलै, दोसर जन्म कल तऽ बहु रहि के भाग गेलै, आय आ तेसर में की करबै? की करबै तू रे वो पोता? हमरा बहू के हाथ धो ले आना, मट्टी ने कोने देली हाथ, ठूस ठूस मट्टी। मुँह में धा दियौ, मुँह में ठुसतै बैठ कऽ, बुझलियै? खाना साथी में यहाँ खाते भाल दाल साथी में। चलू। छठि मैया के पर्व में लोग सब दान पुण्य करे है, आँय? एक दूसरा के सहयोग करे है, आ ई पखंडी हम्म? एक राति माछ लए जाए कते बड़का बात कह देलकै हमरा बहू के हाथ धऽ लेलक आ नीक बना बात कहलकै। अखनो समझदार बना, अखनो समझदार। आ तै बात कहे खातिर हमरा गाल में दांत हवक लेल हन। आ बिख लगतै कि की होतै से नहीं जान। छठी मैया के पूजा ले लोग की की न करे है से पहले कहू। लोग के दान पुण्य लोग करे या एकटा माटि जे एलिया खुने ले सो अपन बाबू के जिरात ले है तै पर एते करे है, एते करे है ई बुढ़वा ढौरा। वएह तऽ कहि रहल छियै ने ई लऽ कऽ की करबा हाथ आय संपत्ति जोगा के की होता? लोग के लोग कोनिया नीक कर्म करबह तऽ नीक फल भेटता, बुझलक कि नहि? आ खराब कर्म करे से बात भगवानो स्वर्ग में तोरा जाय नीक से जगह नहीं देता। बात हाँ कहीं के आय ई कनि माछले हमरा बहू के एहन ओहन बात कर दे, हमरा दांत काटि लेलक। बहुत बड़का गलती हम कलहुँ। देखा तऽ छठि पाबनिमे तऽ लोक की से की नहि दान करै है, आ हम एक रत्ती माटि लए एते भला बुरा कहि देलियै ओकरा सबके आ से रुसिके चलि गेलै। आँय ना, ई नहि करबाक चाही। हे राणा माय, जे गलती केने हेबै से माफ कऽ दिअ। फेरसँ हम ओकरा सबके बजाके माटि दैए दै छी। बाप, एक जन्म केलहुँ तऽ एहन भोगना भोगै छी आ दोसर जन्ममे की हैत नहि हैत से नहि जाय। बजबै जे पहिले। अरे बौआ रुक रे। आब की भेल हो? आय अखनो संतुष्ट नहि भेल हन कि गाँव से निकल जाइया? हँ, नहि भेलै हन संतुष्ट। नहि बौआ। दौड़ल लेलै। ओहि दुआरे नहि हम एलियो, हम एहि दुआरे एलियो जे माटि खातिर तोरा सबके हम भला बुरा कहलियो। हाँ। ओहि लए हम क्षमा मांगै छियौ, गलती मांगै छियौ। क्षमा चल। मांगै छ? हाँ, तू जे बात कहली तैसे हम शर्मिंदा छी, बुझले? चल फेर से माटि लऽ लिहा, चल चल चल, छठी माय लए हम माटि देबो, चल आब। एहन विचार होय के चाही। आँय आ तखनी तू केना झंझमन कऽ लेलहक? काटू मट्टी। श्रोता बंधु, अहाँ सबके कहै छी जे गलती काका केलखुन से गलती से अहाँ कखनो नहि करब। पबनी त्योहार के समय छै तऽ एक दूसरा के हेल्प करियौ, सहयोग करियौ आ हिल मिल कऽ पूजा पाठ करू, बुझलहुँ कि नहि? कोनो तरहके झंझट झगड़ा झाँटी नहि होइके चाही, बुझलियै? तखने जे है छठी मैया के पूजा पाठ सफल हैत, बुझलहुँ?